अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक के पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। देश में डिजिटल भारत पहल के 11हम वर्षगांठ के अवसर पर आर्काइव में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के तकनीक आ नवाचार के लेल लंबा समय से चलल आबि रहल दृष्टिकोण के रेखांकित कयल गेल अछि। अभिलेखागार के अनुसार प्रधानमंत्री मोदी 2015 में डिजिटल भारत के राष्ट्रीय लॉन्चिंग से 2 दशक पहिने डिजिटल गवर्नेंस के अवधारणा के बढ़ावा देनाइ शुरू क देने छलाह। हुनक मानब छल कि तकनीक किछु लोक के सुविधा नहीं बल्कि समाजक अंतिम व्यक्ति के सशक्तिकरण के माध्यम होयबाक चाही। सोशल मीडिया पर प्रधानमंत्री के आर्काइव 2003 भाषण के एकटा दुर्लभ वीडियो क्लिप शेयर कयल गेल अछि। एहि में निर्मा विश्वविद्यालय में 2003 में देल गेल हुनक संबोधन आ 2011 में ई इंडिया आईसीटी सम्मेलन में हुनक भाषण शामिल अछि, जतय ओ ई गवर्नेंस के प्रभावी, आसान आ सस्ता बतेने छथि। जनसांख्यिकीय परिवर्तन पर उच्च स्तरीय समिति गृह मंत्री अमित शाह सं भेंट कयलक। उच्च स्तरीय समिति केंद्रीय गृह मंत्री के जनतब देलक जे ओ विभिन्न राज्य आ केंद्र शासित प्रदेश के दौरा के ग्राउंड सं प्रत्यक्ष जनतब लेत। एकर अलावा समिति जनसांख्यिकी परिवर्तन सं जुड़ल मुद्दा पर प्रतिक्रिया जुटाबै लेल विभिन्न केंद्र सरकार मंत्रालय सं बातचीत करत। बिहार प्रशासनिक सेवा के 36 टा अधिकारी के तबादला क देल गेल अछि, जाहि में अमिताभ सिंह के सीवान के नव उप विकास आयुक्त के रूप में नियुक्त कयल गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे कतेको और अधिकारी के सेहो विभिन्न विभाग में नव जिम्मेदारी देल गेल अछि, जाहि में अपर सचिव, संयुक्त सचिव, अपर कलेक्टर, उप सचिव आ बेसिक कैटेगरी स्तरीय अधिकारी शामिल छथि। बिहार में सड़क पर यात्रा आब महग भ सकैत अछि, कियाकि राज्य सरकार नव पथ उपयोगकर्ता शुल्क नियमावली 2026 के मंजूरी द देलक अछि। एकर तहत आब राज्य के सड़क आ पुल पर टोल वसूलल जायत, संगहि फास्ट टैग आ मल्टी ट्रिप पास जकां सुविधा सं भुगतान होयत। राज्य सरकार सड़क के रखरखाव आ विकास के लेल नव सड़क उपयोगकर्ता शुल्क नियम 2026 के मंजूरी द देलक अछि। पश्चिम बंगाल के नादिया जिला के तृणमूल कांग्रेस के सांसद महुआ मोइत्रा बुध दिन भारतीय जनता पार्टी के समर्थक पर गंभीर आरोप लगौलनि। मोइत्रा एकटा वीडियो शेयर करैत दावा कयलनि जे पार्टी कार्यालय में पार्टी कार्यकर्ता सं भेंटघाट के दौरान भाजपा समर्थक द्वारा भारी संख्या में हुनका पर अंडा आ तरकारी फेंकल गेल। ओ पश्चिम बंगाल पुलिस पर अंडा फेंके वाला व्यक्ति के खिलाफ लापरवाही और निष्क्रियता के आरोप सेहो लगौलनि। राष्ट्रीय जनता दल बुध दिन अपन 30म स्थापना दिवस खूब धूमधाम सं मनौलक। पटना स्थित पार्टी के राज्य कार्यालय में भव्य समारोहक आयोजन कयल गेल, जाहि में विधानसभा में विपक्ष के नेता तेजस्वी यादव, राजद अध्यक्ष लालू यादव और पार्टी के कतेको वरिष्ठ नेता और पार्टी के भारी संख्या में कार्यकर्ता शामिल छलाह। स्थापना दिवस समारोह के संबोधित करैत लालू प्रसाद यादव संस्था के ताकत पर जोर दैत कार्यकर्ता सं एकजुट रहबाक आग्रह केलथि। ओ कहलनि जे हम सब लड़लहुं आ आगू सेहो लड़ैत रहब। मुख्यमंत्री सम्राट चौधरी काल्हि कैबिनेट बैसार बजौने छलाह। बैसार में कतेको महत्वपूर्ण एजेंडा पर मोहर लागल। बक्सर के सेंट्रल जेल परिसर के भीतर स्थित भगवान वामन मंदिर के विकास, सौंदर्यीकरण आ भक्त लेल सहज पहुंच सुनिश्चित करे लेल महत्वपूर्ण निर्णय लेल गेल। मंदिर परिसर के लेल निर्धारित जमीन के सुरक्षित करे लेल सीमा देवाल वाला सुरक्षा प्रणाली के विकासक निर्णय लेल गेल, जाहि सं मंदिर परिसर के उचित विकास के रास्ता खुजल। जनकवि बाबा नागार्जुन यात्री के जयंती पर बेनीपुर प्रखंड के तरौनी गांव में बिहार सरकार के कला संस्कृति आ युवा कल्याण विभाग के दिस सं राजकीय समारोह के आयोजन कयल गेल। कार्यक्रमक शुभारंभ बाबा के स्मारक पर पुष्पांजलि अर्पित क कयल गेल। आयोजित परिचर्चा में भाग लेत स्थानीय विधायक प्रोफेसर विनय कुमार चौधरी कहलनि जे बाबा नागार्जुन केवल एगो कवि नहीं बल्कि जन भावना के एगो सशक्त आवाज छलाह। ओ बाबा के प्रसिद्ध उक्ति नवतुरिया आगा आबू के उल्लेख करैत युवा सब सं मैथिली, मिथिला आ अपन सांस्कृतिक विरासत के संरक्षण के लेल आगू अयबाक आह्वान कयलनि। भारतीय रेलवे माल गोदाम मजदूर संघ के तत्वावधान में बुध दिन सहरसा में स्थानीय सभागार में मजदूर के लेल जागरूकता कार्यक्रम के आयोजन कयल गेल। एहि अवसर पर मुख्य अतिथि आ संगठन के अधिकारी के वस्त्र, गुलदस्ता आ माला सं सम्मानित कयल गेल। सौराठ सभा समिति के नेतृत्व में 2 जुलाई यानी कि आइ सँ शुरू भ रहल ऐतिहासिक सौराठ सभा के विधिवत उद्घाटन के लेल समिति के अध्यक्ष कृष्णकांत झा गुड्डू के अध्यक्षता में एकटा महत्वपूर्ण बैसार भेल। बैसार में बेसी सँ बेसी लोक सँ संपर्क स्थापित करब, सभा के समुचित व्यवस्था, प्रचार आ सहभागिता सुनिश्चित करे लेल विस्तृत चर्चा कयल गेल। एहि अवसर पर समिति के अध्यक्ष कृष्णकांत झा गुड्डू कहलनि जे सौराठ सभा मात्र एकटा आयोजन नहि अपितु संपूर्ण मिथिला समाजक ऐतिहासिक पहचान, गौरव आ सांस्कृतिक धरोहर अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।